की कहऽ चाहबै? तऽ हम कथी कहब, कनि दिक्कत सिक्कत होइ है, आओर कथी। दिक्कते सिक्कत होइ छै बस। खुश है कि पलट रहा है, रहते तो फिर दारू चालू हो जाता। अच्छा, वो खुश है आप जो मतलब पलट रहे हैं। हाँ, नहीं तो रहते तो फिर दारू चालू। मे आब राम राज हुअ वाला छै, जकर शुरुआत आगाज आइ भऽ गेलैए। किछु बदलाव नहि, जतेक विकास के काज छै सब लालू प्रसाद केने छै। एक बिहार के राजनीति में युवा के अयबाक चाही। अहाँ के नजर में कोन कोन एहन युवा छथिन जे राजनीति में अपन अधिकार के लेल लड़थि और हुनका अहाँ सपोर्ट करऽ चाहबनि? बीजेपी भी नहीं कहीं गया है। ये जो है नीतीश कुमार जी जो मिस्टर क्लीन और बोलता है कि सुशासन बाबू, ये महाकुशासन बाबू है। बदलैत बिहार के देख सकै छियै। हम बात करब अखन नीतीश में बहुत बड़ा कहियो तऽ अहाँके साजिशबाज, जे साजिशबाज अपन कुर्सी के चक्कर में कतेक के गला घोटि सकै छै, जे साजिशबाज अपन कुर्सी के चक्कर में कतेक के देखियौ तऽ कखनो बीजेपी में सटै छथि, कखनो आरजेडी में सटै छथि, कहि नहि सकै छी की कहि रहल छै। चाही जे नीतीश कुमार के जे चाल चललखिन हन, एखन आरजेडी से बीजेपी में एलखिन। ई तऽ दल बदलू हो गया जो है, कोनो में एक भी रहेंगे, इसके बादे कोई काम अच्छा होगा जो है। ये इसके लिए तो उनको जो सोचना चाहिए जो है, जे हम आखिर जो है कोई निर्णय ले तो एगो निर्णय ले। ई बात तऽ ठीक छै, लेकिन अहाँके ई तऽ गिनीज बुक में नाम लिखा लेत जे बिहार के 9 बेर मुख्यमंत्री बनि गेलथि। यही कारण है जो हमरा जो है सबका जो है बिहार का जो गरीबी छाया हुआ है जो है। अब देख लिए, मामूली पान दुकान मेरा है जो है, यहाँ तक ही जो है पूंजी तक नहीं है, यहाँ खाने तक के लिए नहीं है। अब बताइए जो है, हम जो है बाल बच्चेदार आदमी हैं, हम कहाँ से जो है करेंगे? उसके लिए चोरी डकैती करना होगा जो है। इसके लिए क्या कर सकते हैं हम जो है? अपने में आप लिए है लड़ाई होता हो रहा है जो है, घर में जो है दिक्कत हो रहा है जो है, मारा पीटी हो रहा है जो है। अच्छा, आउ हम और के साथ जे सरकारी के हुनको से बातचीत भेल। आब जानऽ चाहबनि, जानकी पुस्तक केंद्र पर छी और अखन जे बिहार में जे ई देख रहल छियै, सरकार सरकार सेम छै, अपन कुर्सी के लेल बस पार्टी के हेरफेर कऽ रहल छथि, कखनो आरजेडी, कखनो बीजेपी, और एक बेर नहि, कए बेर, 3-4 बेर एना कऽ चुकलथि हन। एहिसँ बिहार पर की असर पड़ि सकै छै? बिहारमे ई राजनीतिक अस्थिरता बनल रहैए। लोकके, नेतोके अपनामे कॉन्फिडेंस नहि आबि पबै छै जे हम कते दिन छी एहि कुर्सीपर। आओर एखने हम एगो डायलॉग कहने रहियै जे बिहार में बाहर है, सब तरफ पलटी मार है। नीतीशे कुमार टा पलटी मार नहीं है, सब पलटी मारे है बिहार में। सब पलटी मारे। सब। अच्छा, एकटा चीज कहू चाचा, जे अखन जे नीतीश कुमार आरजेडी छोड़ि कऽ बीजेपी मे एलखिन हन, की बुझाय बीजेपी के लोकसभा के जे चुनाव हेतै ताहिमे फेरसँ नीतीश कुमार जी मुख्यमंत्री बनि जेता? अब ई तऽ कहलहुँ, जखन सब तरफ पलटी मार है तऽ ई भविष्य वक्ता सब सब फ्लॉपे है, तऽ ताहि दुआरे इस विषयमे बजनाइ। हैया हैया हैया, चाचा कहथिन। हँ। जनता के जे राजा महाराजा सब जे जनता के मूर्ख बुझै छथिन, से जनता ओते मूर्ख नहि छै। जनता जे छै, कोनो सिद्धांत नहि, अहाँके पार्टी सिद्धांत सब बनै छै। पार्टी अहिना नहि बनै छै। पार्टी के लेल एकटा छोट संस्था खोलै छियै तऽ 7टा आदमी चाही। पार्टी अहिना नहि छै कि अहाँके अनेरुआ गाय महींस नहि छै कि गाय महींस जकाँ टहलैत रहू। अहाँके यदि कोनो सिद्धांत नहि अइ तऽ अहाँके राजनीतिमे रहऽके कोनो अधिकार नहि अइ। अहाँ जे छै कोनो स्टैंड लिअ। कहाँ कम्युनिस्ट जे छै ककरोमे जाइ छै? कहाँ लालू प्रसाद ककरोमे गेलैए? कहाँ का लालू प्रसाद तो पहले जा सकता था, लालू प्रसाद इसके बीजेपी के पश्चात बीजेपी भी नहीं कहीं गया है। ये जो है नीतीश कुमार जी जो मिस्टर क्लीन और बोलता है कि सुशासन बाबू, ये महाकुशासन बाबू है, एक महाकुशासन बाबू है। इसको जो है जनता नकार देगी, निश्चित नकारेगी। जनता इतना मूर्ख नहीं है। लेकिन लेकिन चाचा, ई कहल जाइ छै जे नीतीश जी एलखिन, आइ अहाँके करीब 9 बेर ई मुख्यमंत्री बनलखिन, 10-15 साल से बिहार पर राज कऽ रहल छथिन, तऽ की सब बदलाव अहाँ सबके नजरमे देखाई दी? अरे, किछु बदलाव नहि, जतेक विकास के काज छै सब लालू प्रसाद केने छै। एकटा रेल नहि रहितै तऽ रेल जे छै तऽ गरीब रथ यदि मधुबनीसँ चलि गेलै, मधुबनीसँ चलि गेलै तऽ समूचा देशके जलन सम्हरि गेलै। ई लालू प्रसाद गरीब रथ ले आया। गरीब रथ जे छै से सब बस ट्रेनसँ बढ़िआँ छै आ सब गरीबके लिए गरीब नवाज खोललकै। की नहि ओ केने छै? ओकरा जे छै से बदनाम बदनाम कऽ कऽ के बदनाम कऽ कऽ जातीय तऽ कखनो जादवके साइड नहि लेलकै। सबका नेता लालू प्रसाद है और इस बार जो हम अपील करते हैं जनता से, हम एक साधारण आदमी के रूप में, कि जनता जो है एकजुट होकर लालू प्रसाद को साथ दे और लालू प्रसाद जिसके साथ जाएगा उस उधर ही बिहारी बिहार जाएगा। अच्छा, अखन की कहै छै, नीतीश कुमार जी अहाँके तेजस्वी पर आरोप प्रतिरोप कऽ रहल छथिन जे संसद भवनमे हमरा बजबेलक, ओ जे एकटा महिलाके जनसंख्या रोक पर जे एकटा ट्रोल भेल छलै बात, बयान देने छलखिन, ताहि पर ई कतऽ तक सत्यता अहाँके लागि रहल यऽ? आम पब्लिक जे राजनीतिज्ञ नहि होइ छै, आम पब्लिकसँ आम पब्लिक होइ छै। ओते राजनीतिक छल कपट आ पेच पाँच आम पब्लिक नहि जनै। अमिताभ बच्चन जे एतेक सदीके बड़का नायक, ओ भी अपन गर्दन नीचा कऽ देने एक बेर एमपी बनलाके बाद, घरवाली एमपी बनलाके बाद। ई छल के प्रपंच, ई प्रपंच प्रपंच जे छै से ओ आम पब्लिक नहि बुझै छै। आम पब्लिक सोझ बात बुझै छै कि अहाँ जे छै से जाहिमे पार्टीमे छी ताहिमे रहियौ, तऽ जाहि पार्टीके लेल अहाँ वोट लेलियै तकरा साथ रहियौ आ इम्हर आम्हर इम्हर आम्हर जे छै आओर ई जे छै पैसा खिलाओ सरकार बनाओ, पैसा खिलाओ सरकार बनाओ, पूरा देशमे चलि रहल छै। देशके पब्लिकके साथ जे छै से ई गद्दारी कऽ रहल छै। जी, अपन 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 परिचय देबै कहाँ। हमर नाम अइ मानेश्वर झा। जी। हम साहित्यकार छी, हमर बेनीपट्टी गम्हरिया घर अइ आओर हम अपील करै छियनि अथीके शकील अहमदके आओर ओ भावना झाके जे आब सुतऽके जगह नहि, समय नहि अइ, आब जागू आ जनताके जगबियौ। जनता जे छै से पोलिटिशियन नहि छै, जनताके जे कहबै तखनो बुझतै, अपने मोने जनता नहि बुझै छै। देख सकै छियै जे एकटा अनुभवी आदमी जे अपना उमरमे कतेक राजनीतिके देखैत एलखिन सेहो कहि रहल छथिन जे हम राजनीति नहि जानै छियै, लेकिन बात समझि सकै छियै जे एकटा मुख्यमंत्री भऽ कऽ एतेक नीच सोच राखै छथिन आओर क्षणमे कखनो बीजेपीसँ कखनो आरजेडीसँ सटै छथिन, ओ अहाँके कुर्सी पलटि रहल छथिन। की नाम छै श्रीमान? हमर नाम भेल ध्रुव कुमार झा। जी, अखन जे ई राजनीति बिहारमे जे चलि रहल छै, बिहारके राजनीतिके अहाँ की कहऽ चाहबै? जे भऽ रहलैए सब बहुत बढ़िआँ भऽ रहलैए। जनता सबसँ पैघ छै, जनताके सब चीज पता छै, जनता है जो सब कुछ जानती है, that's all. जनता छै जे सबटा जानै छथिन, सही बात छै, लेकिन जनता इहो जानैत रहै छथिन जे आब बिहारमे की होइवला छै। एकटा बात किछु दिन पहिले बहुत वायरल भेल छलै, आब बिहारोमे रामराज हुअवला, बिहारोमे आब रामराज हुअवला छै, जकर शुरुआत आगाज आइ भऽ गेलैए। जी सही बात छै, लेकिन अहाँके की बुझाय मुख्यमंत्री के पद पर फेर नीतीश जी रहता? जी नहि, जी नहि, ई नहि रहता, ई बस एखनसँ लऽ कऽ विधानसभा चुनाव तक छथि। हाँ। तकर बाद जे छै से जय श्री रामके मुख्यमंत्री हेतै। अच्छा, एकटा चीज अपनो सब सुनने हेबै, किछु दिन मतलब जखन ई हटल छलखिन तऽ नीतीश जी अहाँके आरोप लगेने रहथिन जे बीजेपी जबरदस्ती हमरा प्रताड़ित करै छलै, ताहि दुआरे हम साइड भेलियै। आओर अहाँके अमित शाह जी सेहो एकटा बयान देलखिन जे आब नाक रगड़ि कऽ मरि जेता तकर बादो हम हुनका एहिमे आब बीजेपीमे नहि सम्मिलित करबनि, लेकिन तकर बाद ई चीज भेलैए, ई कतऽ तक लागि रहल यऽ ई राजनीति? देखियौ, राजनीतिक छै, बुझलियै, पॉलिटिक्स छै, एहिमे सब चीज सम्भव छै। सीधा सा बात छै, केओ किछु करतै, पब्लिक है जो सब जानती है, बुझलियै ने? तऽ तैँ एहिमे जे छै से पब्लिकसँ बढ़ि कऽ किछु नहि, किछु नहि। एकटा बात बहुत सुन्दर शब्द आयल जे आब बिहारोमे बाहर हेतै आओर राम राज्य फेरसँ हेतै। देख सकै छियै जे जहन एहन तरहके होइ छै तऽ इएह सब चीज एकटा मुद्दा बनै छै आओर बिहारमे फेर राम राज हेतै। चलू हम आओर किछु विशेष आदमी सबसँ, किछु आदमी सबसँ बातचीत करब आओर अहाँ सबके देखायब। दू आदमीसँ अपने सबके बातचीत करेलहुँ। बिहारमे बहुत जनता छथिन, कतेकसँ बात करबनि, लेकिन जनता के एकटा लोकतंत्रके बहुत सुन्दर परिभाषा छै, जनतासँ जनताके द्वारा आओर जनतेमे सँ किनको राजा बनायल जाइ छै। तऽ जनतासँ बात विचार केनाइ बहुत जरूरी छै, कारण जे ई जे कतहु ने कतहु भऽ रहल छै, अहाँ देख सकै छियै जे सड़क किनारा टोकरी पर लऽ कऽ कोनो अपन बिजनेस करै छथिन, हुनकर दर्दके केओ नहि बुझि सकै छै, लेकिन एकटा सरकार अपन कुर्सी बचाबैके लेल कखनो बीजेपी, कखनो आरजेडी, कखनो दोसर पार्टी, मतलब विभिन्न तरहके चाल चलै छथिन। की कहऽ चाहबै अपना सब अखन जे सरकार एतेक बड़का हेर फेर कऽ रहल छथि, कुर्सी बचा रहल छथि, कखनो आरजेडी, कखनो बीजेपी, कखनो तेजस्वी पर आरोप प्रत्यारोप, कखनो मोदीजी पर आरोप प्रत्यारोप, कखनो अमित शाह पर आरोप प्रत्यारोप, एहिपर की कहऽ चाहबै? तऽ हम कथी कहब, कनि दिक्कत सिक्कत होइ आओर कथी। दिक्कते सिक्कत होइ छै, बस बस हिनका दिक्कत सिक्कत होइ छै। लेकिन हिनका मुख्यमंत्री बनबाक चाही की? हिनका तेजस्वी ई नीतीश जी के? नीतीश जी के हाँ, बनि जाना चाही। बनि जेबाक चाही। चलू, हिनको विचार छनि जे हिनकर विचार छनि जे मुख्यमंत्री नीतीश जी के बनबा, देखबे केलियै जे ओ कहलखिन जे बनबाक चाही, लेकिन जनताके विचार बुझनाइ जरूरी छै। की नाम भेलै अपने चाचा? हमर पवन पासवान। जी, कहलहुँ जे अखन जे बिहारमे ई देख रहल छियै, बस बात मुद्दा इएह छै जे बिहारमे नीतीश कुमार फेर अपन पार्टी चेंज केलथि हन, ई कतऽ तक सही केलथि हन? देखियौ, राजनीति छै, राजनीतिमे अपन अपन जे छै कुर्सी बचाबऽके लेल तमाम जे छै जते राजनेता अइ आओर इम्हर जे छै बिहारके जे जनता अइ, जनताके बेवकूफ बनाकऽ जे छै ई जे सब अपन अपन कुर्सीके लेल जे छै रोटी सेक रहल अइ। आओर एहि जगहपर जे छै बिहारके जे तमाम जे जनता अइ परेशानी भऽ रहल छै। सरकार जे छै कखन तो आरजेडी आ कखन तो जे छै बीजेपी, ई नीतीश जीके जे छै जे करतूत छनि ओ ठीक नहि छनि। चूँकि आम जनता जे छै एहिसँ जे छै त्राहिमाम कऽ रहल छै आओर अपन अपन जे छै तमाम चीज जे छै रोटी सेकऽके लेल ई तमाम राजनेता जे छै एहि तरहसँ जे छै करऽके उद्देश्य छै। एहि जगहपर आम जनता जे छै से त्राहिमाम कऽ रहल छै, जे छै मरि रहल छै, भुखमरीके कगारपर छै, ओकर बावजूदो सरकार सर अपन अपन नीति जे छै बदलि नहि रहल छै। अच्छा, एकटा चीज कहब जे बिहारमे ज्यादातर एहि प्रकारके देखल जाइ छै, मतलब सरकारसँ बिहारके पब्लिकके कहूँ मूर्ख तऽ नहि बुझि रहल छथि की? मूर्ख बुझि रहल छै, ताहि दुआरे एहि तरहसँ भऽ रहल छै ने। एहि जगहके जनता जे छै, बिहारके जनता जे छै अपन जे छै जाति पातिके लऽ कऽ लड़ाइ कऽ रहल छै। ई हमर जातिके नेता छथि, ई हमर जे छै ई, लेकिन बिहारके जे छै हितके वास्ते तमाम जनता सोचि नहि रहल छै। यदि जनता सही भऽ जाय तऽ एक एकटा जे छै राजनेता सही भऽ जेतै, लेकिन ई दुर्भाग्य छै हमर ई बिहारके आम जनताके जेकि जनता हमसब एकत्रित नहि भऽ रहल छै। ताहि दुआरे ई अपन कुर्सी बचावके चलते राजनेता सब एहि पार्टीसँ एहि पार्टी, एहि पार्टीसँ एहि पार्टी, कभी तऽ जे छै सरकार खसाओ, कभी सरकार बनाओ, हिनकर नीति रहलैए। चलू, एकटा बहुत सुन्दर बात फेर आयल जे ई जाति पातिके बात पर जे छै विशेष रूपसँ बिहारमे राजनीति पर प्रभाव पड़ै छै। बिहारके राजनीतिमे युवाके अयबाक चाही। अहाँके नजरमे कोन कोन एहन युवा छथिन जे राजनीतिमे अपन अधिकारके लेल लड़थि आओर हुनका अहाँ सपोर्ट करऽ चाहबनि? देखियौ, अखन जे तमाम जे छै, चाहे एलजेपी होय, आरजेडी होय, जे छै जदयू होय, बीजेपी होय, ई तमाम जे छै एहिमे जे छै जे पुरना जे नेता सब छै, जे पुरान छथि, आओर अखन अखन पुरानके आवश्यकता नहि छै, अखन युवाके आवश्यकता छै। युवा जे छै से आबथि आओर तमाम जे छै युवाके जे छै अपन सञ्चालन करो। बिहारके जे छै से जे रोजगार छै, रोजगार जो महगाइ जे छै, ओहि महगाइ पर रोको, लेकिन एहिमे जे छै तमाम जे छै युवाके आना अनिवार्य छै। अहाँ किछु दिन पहिले एकटा न्यूज देखने हेबै, मनीष कश्यपके नाम सुनते हेबै। मनीष कश्यप एकटा यूट्यूबर जे अहाँके जेलमे गेलखिन आओर जेलसँ बाहर निकलखिन, ओ कहलखिन 180 दिनके अंदर सरकार गिरा देबै। आइ सरकार गिर पड़लै। ई कतऽ तक अहाँके बुझाइए जे ई मतलब ओ हुनकर अहाँके ई कोन राजनीति छलै आओर ओ केना ई कहि देलखिन? देखियौ, इहो कहीं ने कहीं गाइड जरूर छै जेकि एहि तरहसँ भविष्यवाणी बतेलखिन। आ जे भविष्यवाणी आइ जे छै से देखाइमे भऽ रहल छनि। आओर एतबी नहि ने, एकटा पुलके सेहो अहाँके कहने छलखिन जे पुल गिर जाएगा, वाकईमे पुल गिर पड़लै। हँ, तऽ ओ भविष्यवाणी हुनकर ठीक छनि, जे छै कोनो जे छै दुर्भाग्य नहि छै, ठीक छनि, भविष्यवाणी ठीक छनि। ई हमरा बुझा रहल यऽ जे कतौ ने कतौ ई जे मातृशक्ति, जे मातृवंदना करै छथिन, ई मातृवंदनाके प्रभाव छै। बिहार से एतेक स्नेह करै छथिन आओर बिहारके स्नेह हुनका सहयोग कऽ रहल छनि, एहन तऽ नहि कोनो बात छै? देखियौ, आब अंदुरका जे मुद्दा छै, हिनको कहीं ने कहीं जे छै जरूर जे छै वरीय जे छै राजनीतिके जे छै शरण मिलल छनि, ताहि दुआरे एहि तरहसँ भऽ रहल छै। ठीक छै, एखन एकटा हमरा साथ एकटा चाची छथि आओर अहाँसँ जानऽ चाहब चाची जे बिहारमे महिलाके लेल बहुत बड़का अगर अहाँ सबके वरदान बुझियौ तऽ नीतीशे बाबू छलथि हन, जे नीतीश बाबू महिलाके एते बड़का वरदान देलथि, महिला आरक्षण देलथि, तरह तरहके सुविधा देलथि। आइ नीतीश बाबू अहाँके पलटि रहल छथि, कखनो आरजेडी कखनो बीजेपी कऽ रहल छथि। की कहबनि नीतीश बाबूके अहाँ? आ देखियौ, ई हँसैमे व्यस्त छथिन। अरे, अहाँके भविष्यके बात छै, अहाँके बाल बच्चाके भविष्यके बात छै। आइ जे बिहारके राजा, जे बिहारके अहाँके सीएम एना कऽ रहल छथिन, कखनो पलटि रहल छथिन, तऽ ओहिके विधायक आओर छोट छोट बहुत खुश है कि पलट रहा है, रहते तो फिर दारू चालू हो जाता। अच्छा, वो खुश है आप जो मतलब पलट रहे हैं। हाँ, नहीं तो रहते तो फिर दारू चालू। मतलब बीजेपी के साथ जुड़ना उनका ठीक लगा? हाँ, एकदम। अब सोच सकते हैं, जिन महिला के लिए उन्होंने ये किया वो महिला ही बहुत अच्छी बात बताई, अगर वो रहते तो फिर बिहार में दारू चालू हो जाता। चलिए, इसमें आप अपना विचार कमेंट में बताइए, ये कितना तक सही किए हैं नीतीश कुमार का ये पलटना, ये बीजेपी के साथ सटना और आरजेडी के से हटना, ये कहाँ तक अच्छा है और कहाँ तक बुरा है, कमेंट में बताइए। धन्यवाद। मैं शक्ति ठाकुर, एटीएम न्यूज़ से आप जुड़े रहिए।